रे बाप, एहि मुर्गी से तऽ परेशान भऽ गेल छी। है कतऽ छी? की भेलै ई बुढ़वा जब आंगन आबै छै तब टे टे भे भे करते। कथी भेल अहाँ के यौ? मुर्गी जकाँ घर में अंडा सब ले रहू। है बुढ़बे बजै छै। है सबके गहूम पटि गेलै, अहाँके कोनो मतलब है? है अहाँ के किया मतलब रहत? तो पटावे वाला पटा देखिए आरी पर बैठ के आने देखती जे खेत में कतऽ तक गेलै गहूम में पानि। सब जगह जे छै से हम ही जइबै। गई बकले ही गई दोसर खेत वाला आरि के काटि के अपना में पटा लै छै। हां अहाँ भंगियात रहो हमरे पर। एगो बेटा या कमचोर भरि दिना घर वाली लगन बात रहते, भरि दिना मोबाइल का tip tap tip tap tip tap. ई चकटवा त अटून के बाने बुझैत रहै छै कोनो बात। मोबाइल में ने बात करिए, साली सबके फोन आवे त कनी बातो नहीं करू। अरे मुरी बचरा कर अरे अरे सात रात मन करिए मार लाठी टांग तोड़ देबो। भरि दिन साइड पर लागल रहिए, साइड पर लागल रह, साइड पर साइड देतौ कमा कमा के खाइला। काम करेगा चुपचाप जा रे। चुप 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 बात सुनने लगा। चलो चलो जखने ई छोरा जनमल कहलिए वंश बुरा लगे। चलू ने हमरा जैसन बेटा त दुनिया में तोरा मिलतो ने। ए बेसी अथी के लात लात मुंह हो जाइत ना। कनिया ई की भेलै ये? आ कतऽ जाइ छियै? हम नहिरा जाइ छै माय। देख हमर भौजाई के कनी सीरियस हालत छै, बौआ होय वाला छै ना, तो हॉस्पिटल में छै। ओहे ला फोन आयल छलै, उहे बतिया छलखिन रे। त ई त बात तू बतैलही तू? हां ठीक है, जो माय जो काम हमरा ससुराल से फोन एलै, साली के ने सरोजनी कहले माय हमरा जाय दत की। आ ये कनिया त जाइ छै अखन त खेती गृहस्थी के टाइम छै, त ज्यादा टाइम नहीं ने लगेबै। नहीं ज्यादा टाइम नहीं लगतै। नहीं नहीं टाइम नहीं लगतै त कोन जरूरी छै? जा ना आराम से ओहिठाम जे छै ना भोज तोज खा लिह नीक जकाँ। पियो नहीं हरदम लग छै माथा सटिया गेलै। माथा सटिया है ठीक है, जाना तू काम उम करेगा ना जाके। हो की भाषण कहने छै बेटा पुतोह कहलकै जे जोन चारि चारि टा बस बच्चा लागल छै आ एकरा नैहर जाइ छै आ खाइ नैहर। कनिया हां बाबू कला हल्ला करै छै भोरे भोरे चाव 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 जो सुतल छली से भोर भोर हल्ला कर ले छी। घर में रोज ड्रामा करो, ड्रामा रोज। नहीं हम ही ड्रामा करता है रे। आए जोन वो चार चार गो पांच पांच गो को नाला कमा के भेज भेजता है। चुप चुप पहले बात कनिया मुंह संभाल करो, जा काम करो घर अपन। आ तो सुतला सुतला तो भौजी कतऽ जाइ छियै? एना जे करै छी बाप अकेले करैत रहै छौ खेत में त कोनो बेजा के छै जकरा घर में दू दू गो जुआन बेटा आ से my बाप काम करैत रहै तोरा सबके नीक लगै छौ? ठीक छौ नीक लगै छौ त सुतल रह। आ कहीं ठहरे देबी त की हो जतै, घट जतै की? रे चकरा ई ले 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 सुन सुन बेटा के बोल करबै बाहर के त हो भैया हो। ठीक छै जाओ चुपचाप रह, छोड़ दे पापा खिसिया है ना बाबू हमर। चल करो चल कनिया ने सुन बाबू तोरा साथ जाए हम काम करे चलो चल भैया तू घरे में रहियो। चल कते नीक जे छै से बेटा छै छोट कनिया, लेकिन जाओ साथ तोहर करम त उना ना छौ। छोड़ दे भैया के, छोड़ दे ना भैया के छोड़ दे। चल कनिया की नहीं रुकबै, देखै छियै घर में अहाँ जाइ छियै त फेर केना के हेतै? पानि सब खाइ ला पेन हमरा दऽ आबै छलै खेत के, केना हेतै? ई तऽ घर से बाहर निकलबे नहि करै छै। दऽ देतै अपन एना कऽ घुसका देतै थारी लऽ लेतै खा लेतै नु। असगरे हम केना रहबै दीदी? कह लेब हमरा एको रत्ती नीक ठीक नहि छै लागत। जाओ, 4 दिन में आबि 2-4 दिन नहि लगेबै, बस 1 से 2 दिन में अहाँ चलि आयब। ठीक है माय। ठीक ठीक जो जो नीके रहू, जाओ जल्दी आई है। जल्दी चल आयब दिक्कत होइत हमरा जो नीक नहि लागत अहाँ बिनु हमरा। अरे सुन कहलियौ की जे कनिया से जे छै से पानि आर जे मम्मी ने टुनकी ग से एना जे लुब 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 टुक टुक करै छै से सटि कऽ नहि अलग से कहिया ये कनिया दिया पानि आर त अपने कनिया पानि तानि दतो अलग से लऽ कऽ खइहे। कनिया ए सुन कहलहुँ जे देखिए बाकी तऽ चलि गेलै नहिरा, अहाँ जे छै से अलग अगर त तहु चले जो नैहर जो ले तहु नैहर बुढ़वास करे कह लेतै संदेशो पका दही रे टटीबा मुड़ी मचरा तै ने पहिले कनिया मने जकरा समझा बुझा देबै ने भैंसुर छै केना खाइ ला पानि देतै से बुझली पहिले। हां नहीं त टोला महक लोग की कहतै? जब बाबूजी त चिचियाइते आबे ठोट फाड़ते आबे। तोरा समझे ने ई दुनू टा छोड़ा ई जे छै नहीं बुझऽ वाला छौ, बुझली ना? समझबै छै सुखा जका बाबू कला भाग गेलो हो, हम तोरा खोजे छलियौ नी। नहीं तोहर my जे छौ ना संदेश पका रहल छौ। अहाँके जेना अलगे से खाइ ला देबै पानि देबै अलगे से जे छै से रहबै, समझलियै? नहीं त टोला मोहल्ला के लोग की कहतै गेल ललमुनिया ये केहन अहाँके जे छै से बेटा पुतोह सब एक टुन की बात छै त रहबे रे। एतऽ आबै छै का फेर छुआ छूत हेतै ने रे, घर में गंगा जल छाटल सटल छै। जेबै। मारबो चाचा के मुंह के लाल लगो रह। तो माँ जी हम डोम थोड़े छी जे हम छुआ जेबै। बाप रे बाप, ये कनिया लाज ले सबटा उठा के पी गेलु। जाओ घर जाओ, घर जाओ जल्दी। ठीक है जो हम से नहीं रह तू घर से सब जा। आ त कनिया गेलो नहीं रह तैयो रह। एकरा जे छै घासो लोइ दे, भैंसी के सानी लगा देता नहीं तो हम कुट्टी काट देबो, तू काट के लगा दे। कनिया कनी पानी लाओ तो बड़ी जोर से प्यास लागल। लेकिन भाई जा जा जा, ई की हम कोनो जानवर छी की एना नीचा रख के दै छी? यहाँ पानी हाथ में दू ना, की भे गेल? केना दू भैया हम अहाँ के हाथ में पानी? हम तो छुआइए जेबे ना अहाँ से। पहले जमाना वाला बात किए करे छी अहाँ? अभी के जमाना में आओ, नयका जमाना में। चलू कोई बात नहीं, उ सब होइत रहे। चलू दू हाथ में दू पानी दू। कोई देखथिन तो की कहथिन बताइयो ना। यहाँ पे कहाँ कोई है, कोई नहीं है कर, समझलिए? चलू कोई बात नहीं, कनी इधरे आ जाइ छी अहाँ, हमरा हाथ में पानी दू कनी हमरा। जब तक अहाँ नहीं देबै ना, जब तक हम नहीं पी, बेशक मरि जाए हम प्यासे। की बोझे छी अहाँ भैया? ये लेथिन दू ना हाथ में दू ना एना। चलू इधरे आके बैठू ना कनी, की भे गेल अहाँके? इधरे आके बैठू। चलू उ सब बात छोड़ू, अहाँके कोनो चीज के दिक्कत है की? नहीं। तो फिर चलू ठीक है, कोई बात नहीं। अहाँ बताओ यहाँ के कोनो दिक्कत उक्कत है की? तो कुछो खाए उई के मन करे अहाँ के? नहीं। तो फिर एना किए लजा रहल छी? अभी के जमाना में आओ ना अहाँ, किए उदास भेल छी? उदास नहीं छियै, भैंसुर छियै अहाँ ना, अहाँ घसकल आबै छियै तऽ। चलू उ सब बात होइ है, कोई बात नहीं। भैया उया तऽ कुछ नहीं ना कहे अहाँ के? नहीं, हमरा केओ नहीं कुछ कहैया। तो कनिया ये सुनू, ठीक है, घबराए वाला बात नहीं है। एगो काम करू, कहै छी हम अहाँ के, जाओ अहाँ खाना उना बनाओ, ठीक? आ दुनू आदमी बैठ के खा लेब आराम से। माई सब एतै तऽ ओहो सब खा लेबै, हम जलखै लेके चलि जेबै माई के पास, ठीक? अहाँ टेंशन नहीं लू कोनो चीज के, आ भेदभाव नहीं करू, ठीक? ठीक है, जाइ छी हम। बाप रे बाप, आइ जे हमरा केओ देखैत रहत हम तऽ जाने लऽ लेत रह हमरा। बाप रे, बाल बाल बचली हम। कनिया, ये कनिया खाना लाओ तो बड़ी जोर से भूख लागल है। सुनू ना इधर बैठू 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 ना। हम अकेले केना खाओ, खाए के नहीं मन करे हमरा। अहूँ साथ में खाओ ना कनी हमरा। हम केना खेबै भैया? खा लेबै तऽ की हो जेतै? आब नी मारि देते तऽ हमरा जाने मारि देते। कोई नहीं, अभी माय बाबू गेल है काम करे, समझलिए? आओ हम खिला दै छी। आओ नहीं नी, आओ नहीं नी, किए लजा रहल छी अहाँ? पहले के जमाना में घुसल छी अहाँ तऽ। माथा पर से पल्लू हटाओ ना, की अहाँ कहने छी? खाओ, इधर आओ। हाथ धोने छी कि नहीं? धो हाथ, धो हाथ, अपने से धोए, धोओ ना, धोओ ना, कोई दिक्कत नहीं, धोलू ना। दुनू हाथ धोला दै छी। हाँ खिला दू की? नहीं भैया, माय देखथिन तऽ की कहथिन। चलू कोई बात नहीं, माथा पर से पल्लू हटाओ और बैठू ना इधर आके। अहाँ तऽ शर्मा रहल छी एकदम पूरा, पता नहीं बुझाया के कि हम जानवर छी जे एते डरा रहल छी हमरा से। लू खा लू कनी, लू ना, लू खाओ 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 खाओ। कोई बात नहीं, उतने शर्माए के जरूरत नहीं है। ठीक है खाना भैया? बहुते बढ़िया, इतने अच्छा था हमारे कनियो नहीं खाना बन। आओ खाओ, खाओ ना, अपने से खाओ ना, कोई बात नहीं। की करिए, एतेक ने काम काज रहै छै। बाप रे बाप, गे my गे my, गे जुग में भूर कल के गे दाय गे दाय। कहै छै ससुर भैंसुर हद भेल आ सैया बेलज भेल गे दाय गे दाय। लोक की कहतै? हाँ सब कहै कि ललमुनिया के घर में पुतहु सब कते नीक खानदान कैले। हाँ आ ई कोन रेचा कठवा? हाँ एकर लाज लहाज छौ जे तू भाबो के संग में खाइ छी, तू खिया रहल छी रे? की भे गेलै खा लेलकै त? कोन सा कथी हो गेलै? कनिया अहाँ के त लाज शरम होय के चाही। केहन खानदान नीच के छियै? भैंसुर के सब लोग के परोछ नहि चलै छै, छा नहि चलै छै, ओकरा बिछान पर नहि बैठे छै। अहाँ केना के खा रहल छियै? अरे रे रे रे, कनिकबो संस्कार भगवान नहीं देने छौ, कनिकबो संस्कार नहीं देने छौ। ये पहिले के जमाना में होय छले। तू बहुत इहे संस्कार देली हमरा। भाई हम कुछ नहीं ये देखी त पहिले आब ये बैठ खाओ। हो भैया हो छोड़ दो। ए सार कहीं के की भे गेले खिया देबे त नहीं छुआ देते, घंटा छुआ देते, छुआ देते। बाप रे बाप रे मर्दावा, तू कह छली जे घंटी हमर नाम छे, बहुत 20 कोस में नाम चले छे, सबटा नाम आ गए जे हमरे किया ने कभी गए तू ये गाना तू सोना जी के हमर घंटी बजा देला। अरे इनकी बात और तबियत ठीक छो कि ने? हमर दिमाग आ तबियत सब ठीक है, तोहर सबके ने बुझा ठीक। की के है तो तोहर के छौ भाबो है तो ना? हैं तू भाबो त है हमर, हम कहां कहै छे ने हमर घर वाली है। तो जे खियाबै छी समाज में ले नहीं गेले हमर बड़की पुतौ नहिरा आ घर में कोन टन टन जे बीमार उमार पड़ जेते त घर में हम ही ना कान देबे फिर। काटी बात है तू जे छै से देखबी ओकरा से नहीं छै, ओकरा साउस नहीं छै, ससुर नहीं छै। ओकरा साथ काम करे चल जेते त की हो जेते? हम एते किए छटपटा रहल छै, खेती में से काम करके ले बुझा तोरा भूख लागल हो, लेकिन का खा ले। कटी बात है ने आज रे छोटका चल फोन कर। तो हमने फोन उनका बोले अपन मोबाइल तू हमरा साथ ने ने खाना खाओ या ओकरा साथ खाना खाइ छी रे। चुप ने रे, घर में जे साथी कर जे टोला मोहल्ला के सब जना ओना त पड़ोसी सब सबटा जरे छले हमरा सब देख। हमरा कहियो ने मुंह के कियल कोन ओकरा साथ मुंह के खाइ चलो। बाप रे बाप देखो सार कहीं देखो रे रे साइड ला तू रे आय तोरा हम बक जनमा बायना सात पुरखा से भेंट क दै छु। हम तोर कन्या कहियो खियलिया? ए चल सब खिया लेगा ना, हम मना करे छियो। अरे ई त और ने बेसी बचल मुंह में घुराइ दे बाप। ए तोरा my बाप संस्कार नहीं देने छौ, हैं संस्कार नहीं देने छौ। की संस्कार देतै? कह ते सबटा तोहर कैल छौ बुझली ना? हम जे बजै छियै त बुढ़वा बकर बकर बजै रे छै। कुत्ता चटना के बेटा तू हमरा कहबी हाँ। पर त बेटा पुतवा तू हमरा कहबी रे कुत्ता चटना ते के इज्जत के त घंटी बजा देलही, घंटी। रुक निकाल रे छोरा रे कोन छै रे बड़की के फोन ले धरा त धरा के ला त हमरा बुझाबे ई बड़का मोबाइल। तो त हमरा दिस देख ले बुझला ना? तो त नाक कटा देला खानदान के। हेलो हां हेलो कनिया बड़की हम my गोर लागै छी। ये नीके रहू ये कनिया, ये की की घर में भ रहल छै लीला? हां माय के कथि भेलै? माय कथि भेलै? अहाँ के फोन पर की बताएम? ओना त टोला मोहल्ला के लोग सबटा सुनि रहल छै, सुनि जैते। की भेलै? बाबूजी मर गेलै? जे मैं गच्चा कठवा कहां मरलै हन? ये बाबू ने मरल हन, जे मरियो जाइ छै बुझो ओहो सब सागर भगले हन जते बाबू झगड़ा नहीं करो, ओ बाबू झगड़ा नहीं करो, ये हमर my हमरा बाबू के मार बाबू के ब्लड प्रेशर हाई भ गेलै बुझाइ हमरा मत पानी पिया, पानी पिया, पानी पिया, पानी पिया, ब्लड प्रेशर हाई भ गेलै भैया। खर्चा करे आबू कनिया जतेक जल्दी हटाओ। बाप रे बाप ई मुसा और जे छै से सनै गेल। ठीक है माय तू सब हमरा जिए नहीं देबे। रुक एक रति नहीं दियो ब्लड प्रेशर हाई भ गेलै। कथि भेलै बाबूजी के माय? बाप रे ये कनिया, ये कनिया देखियो ए गोर बाद में लगिए, पहले देखी बुढ़वा के की भेलै। कथि भेलै यो बाबूजी? बाबूजी ये कनिया बात भेलै की बुझलियै? हम चल गेलै हे खेत दुनू प्राणी आ छोटको के लऽ के चलि गेलै रहै, बड़का चकठवा छलै हमरा में आ खाय ला जे बैठलै त छोटकी मौगी के साथे में खिबै छलै आ ओ कनिया भाग कुछो। ए तोहर साउस नार भ गेला, तोहर साउस नार भ गेला, हम मर गेलियो। चुप ना की ए हमरा सराद क दे, हमरा सराद क दे। हम बुढ़वा मर गेलो, मार देलको बुढ़वा के। हो तोरा कुछ हो जतो चुप ना बैठे ना आराम से। तोरे कारण भेलो अब हो गया तोरे कारण। हां सबटा एही टुटकी होई टुटकी होई एतरे मारे जाय जो हमरा मार दे सब मिलके मार दे, हम ही नहीं रहबो घर में जाइ छियो अभी हम। कथि मार दे? काहे खाइ छलियै अहाँ एकरा लग? ये अहाँ कथि सिखा के जाइ छै अपन दूल्हा के हमर कन्या के साथ देखाय ला? त ई नै बुझै छै कन्या के संस्कार पहिले पहिले जमाना में होय छले, समझलिए अहाँ सब? पहिले जमाना में होय छले, अभी के जमाना में बाबू ये सब ला गुस्सा भेल है। इज्जत पर गेलै सबटा मान मर्यादा। तो बाज नहीं चाय वाला का कोई तो नहीं तोरे के हाथ सबटा छौ हमर के गोर लागल छी। अभियो माफी मांग लो, अभियो माफी मांग लो बाबूजी सब। बाबूजी हमरा हम आब नहीं माफी मांग लो ना। हो के बाद नहीं के बाद नहीं हो तो है ना हो कोई प्यार में नहीं नहीं ए छोड़ हम सुखले में पड़ा दे। माफ कर दो हमरा हो बाबू हो माफ कर दो बाबू छोड़ माफ कर, आपके बात नहीं करता। चला तू ठीक रहा बस। आई के बाद हां जे बूढ़ पुरान कह गेल छौ जाबे जाबे हम जिंदा रहबो हां एकदम से तू सब जे छै अलग अलग रहबे बुझली ना। बस तू ठीक रहा बस सब कुछ ठीक है। ठीक छै लेकिन समझे गेले लेकिन देर से समझ ले लेकिन समझ त गेले लेकिन आइ दिन से एना नहीं अथी करिए। शास्त्र पुराण में हां भावो भैंसुर के कोनो महत्व होय छै। संगे खाए लगलो संगे गप करा लगलो। चल ठीक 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 हो गेलै बस बाबूजी हमरा त समझ नहीं आ जो जो घर जो घर जो जाओ कनी चल घर चल। चोट तो नहीं ना लागल ये टुनकी बारे हमरा की चोट लग छै एकरा त और लगै छै बे माथे में उखड़ गेलै रे। आते नाटक नहीं करती है ना त ई सब बुझते रह कखनो कखनो जे छै ना नाटक करऽ पड़ै छै। हां सब बात छै। देख लेलिए दर्शक बंधु जे कोन कोन लीला हमरा घर में भेलै। यो 2 दिन के लेल हमर पुतोह गेलै नैहरा लेकिन देखियो हमरा छोटकी पुतोह के आइ भैंसुर के साथ खाए लगलै कि उचित भेलै। अगर ई बात सही छै कि गलत छै से अहाँ सब कमेंट में जरूर लिखम जे की कहलिए। तो जहिना समझा बुझा के अपना पुतोह के बेटा के हम सब समझा के घर भेज देलिए हँ जे आइ दिन से एना नहीं करते जे परंपरा में भऽ हँ से रहते। तो तेनाही हम समझा बुझा के अपना बेटा पुतोह के कहि देलिए घर गेलै। तेनाही अहूँ सबके हाथ जोड़ के कहै छी दर्शक बंधु अपनो घर में अपना एक तरह के कांड हेतै तो बेटा पुतोह के समझा बुझा के आ एना नहीं हुआ देबै। लेकिन सेहो तऽ बात छै जे मॉडल के जमाना अयलै आब छुआछूत के मानै छै के मानै कहलक कि जे वएह भाई बो भैंसुर सब एके छै। लेकिन एखनो शास्त्र में जे छै शास्त्र में जे छै से लिखल छै एखनो भावो भैंसुर के छुआछूत चलि रहल छै। लेकिन अपना अपना बात पर ध्यान देबै सही छै कि गलत छै कमेंट में जरूर कहब। बाय।